आब तऽ कोनो काजो धाजमे हमरा चक्का नहि लगैए। हम कने अबै छी। खा लेली? हँ, खा लेली। कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छी? घूमऽ फिरै लए जाइ छी। सुनू ने। की? कहलियै एना घुमला फिरला से काज चलतै? आँय? तऽ अहाँके माथ पर बैसल रहू। पहिने एकटा अहाँ छलियै, तकर बाद बियाहके हमरा आनलियै तऽ दूटा भेलियै, आब ई आबऽ वाला छै। हे, एकरा सम्बन्धमे हमरा नहि कह, बुझली ना? हमरा नहि कह, तोरासँ मतलब छौ हमरा, बुझली ना? एहि धिया पुतासँ हमरा कोनो मतलब नहि छै। गई, सबटा शौक सेहनतामे आगि लगा देले। आँय, आगि लगा देले हमरा। ये अहू से बड़का आँय? कोनो शौक सेहनता होइ छै? आँय, आदमीके तऽ खुशी भेटै छै कि हमरा धिया पुता भेल। आँय? गई, हम भने ओहि जमानाके छियै, लेकिन एहि जमानावला काज नीक होइ छै। कहने छलियौ ने कि 5 साल कमसँ कम मौज मस्ती दुनू प्राणी करब, घूमब फिरब, नीक नीक खायब। आँय? आ कहीं 5 साल बाद अहीं नहि रहितियै, जे उमर अहाँके भऽ गेलै, तऽ हम की करितियै? बाप रे बाप! न धिये पुता केहन रहै, हालत से अहीं खापर हे, राड़ होइ लए चाहै छी? आँय? ये उमर लोग अहाँके उमर के हिसाब से कहलियै, जेना अहाँ कहै छी 5 साल ऐश मौज करितियै, तकर बाद धिया पुता लैतियै। 5 साल बाद अहाँ मरिए जैतियै तऽ न धिये पुता हमरा आ रहितियै, न तोहे जे साया रहितियै। चटपट में काल्हि चलि जेती तब? अहाँके आँय? कहै से तऽ तोरा कहना से हम मरि जँ जेबै? बियाह केलियै, बियाह केलियै, अहाँ तऽ अपन औरदा देखने छी, अमर भेल छी, कौआके जीव खेने छी, तऽ अहाँ अमरे होबै, लेकिन धिया पुता समय से ठीक होइ छै। रह दियौ, भऽ गेलै। शौक सेहनता किछु नहि होइ छै, शौक सेहनता किछु नहि होइ छै। बुढ़ारी ने बुढ़ारी में कथी आँय? शौक करब? आँ, मोछ में कैठा अच्छा। लगा के घूमब? यानी बुढ़ारी में बियाह के लिए शौखे सेहनता पूरा करऽ के लेल, बच्चा जल्दी जन्माबऽ के लेल नहि, बच्चा के लेल हमरा नहि एते हमरा टेंशन लग बजै छी छलैया। तऽ किछु नहि कहै छी, बाहरा जे बजबै तऽ एते थूक धरत कि चिन्हेबो नहि करबै, बुझली? हमरा ई बच्चा तच्चा से कोनो लेना देना नहि छौ। हँ, तोरा पेट में बच्चा छौ, तू जान, तू जन्मा, तू जे कर, बुझली ना? आ ये तऽ कमाइयो के घर में नहि आनै छियै, आ नहि एहि बच्चा के अपनाबै छियै, नहि हमरा गुदानै छी, तऽ केना अरे- घर चलतै से कहू? ऐ, तोरा दै छौ ने आनि कऽ? हाँ? दूध दै छौ, हॉर्लिक्स दै छौ, जे होइ छौ से तोरा दै छियौ ना? बड़का आँय? दै छी। दै छौ ने तोरा? बड़का दै छी कि नहि तऽ कहू? हमरा तोरासँ मतलब जते जुड़ैए तते दै छै। आ नौकरी तोकरी आ ई का आ कमाए के लेल हमरा नहि कह। ना ना। बुझली ना? निकम्मा छी तऽ की कमाएब, देह में ए? खून लागल यऽ। निकम्मा निकम्मा कहला तऽ मारबू एके हाथ मार, मुँहे फेर फोड़ि कहि दै देबौ। छी, हाथ नहि उठायल करू। मुँहे फोड़ि देबौ। हाथ नहि उठायल करू। कोनो कमा के नहि खुअबै छी, भीख मांग के लऽ नहि। के खाइ छी। भीख मांगि? हाँ हाँ, भीख मांगै छी। जे आँय? मर्द नहि कमाता या हाँ ककरो तऽ से 200 400 हाँ मांगतै, तऽ ओ भीखो भीखे मांगै छै। भीखो मांगि कऽ आनै छै तऽ मुँहमे ठुसि कऽ खियाबै छियौ ने, मुँहमे ठुसि कऽ। एगो तऽ हमरा हे। बाप महतारी के रहै जे औकात नहि, जन्मेबे नहि करतियै, जे एहन एहन दोगला सरदुआ से बियाह करा देलक, बुढ़बा बुढ़टिया से, जे 2 साल में मरि जेतै तऽ हम मांग ढोएब। आ ऊपर 5 से महीना तक चोरा कऽ रखलक, 5 महीना तक। कहियै ये पेट एते नमहर किया भेल दोसर जाइया? बुढ़बा के बियाह आँय? होइ छै तऽ सोचै छी तऽ कि कहा हमरा कि छओ दूध दही खाइ छियै ने, हॉर्लिक्स आनि कऽ दै छियै, ताहि सब 9 मोटाइ छियै। महीना कि 6 महीना में आँय? धिया पुता हो जाए। ई बुढ़बा तऽ निपुत्रे निर्वंशे रहऽ चाहै छै, जे मरि जेतै तऽ कोनो मुँहो में आग नहि देतै। हे, बच्चा ओते हमरा जरूरी नहि छल। तऽ मरबे न तऽ तू गाँड़ में जरूरी छला मरबे हमरा। मरबे तऽ हम गाँड़ में आग नहि देबौ, गाँड़ में आग देतौ इएह है। ताहि दुआरे कहलियौ जन्मा दै छियौ, कियाकि 2-4 साल के मेहमान छै, तो थौआ थौआ भऽ गेल छै, मुँह में दाँत नहि छौ, पेट में आँत नहि छौ, ई ताहि पाँच दुआरे। 5 साल के बाद जन्मेथी तऽ नहि होइत। 5 साल बाद की तू आँय? तू अगर दुइये तू साल झूठ किया हमरा तू से दुइये बजला? साल में अगर मरि आँय? जेतै तऽ हम की करती से पहिने के जवाब दे। आब आब माथा हमर सनकि रहल छौ। आब तो कर, अगर तू बुढ़बा छे तो 2 साल बाद मरे जैते तऽ हम 5 साल में तऽ की दोसर करी? बियाह कऽ लैता। आँय? दोसर बियाह कऽ लैता। तोरे खानदान में आँय? होइ छौ, हमरा दोसर खानदान में बियाह नहि कऽ होइ छौ। लैता। आ ओ हमरा खानदान में बेटी ए है। हमरा तब कनि कनि आँय? शौक दोसर। होइया, बुझली ना? हमरा तऽ इहो शक होइया जे कहीं एहिमे ई हमर छैयो छौ कि नहि छौ। हे, कहि दै छियौ निकम्मा, कहि दै छियौ निकम्मा। हे। निकम्मा तोरा बिसरि जाबो, एहन एहन बात के बजले तऽ बिसरि जाबो कि हमर सार छथिन। तू अखन हमर ने बह वाला रूप देखले है, अभी काली वाला रूप नहीं देखले है। आब हमरा पूरा भरोसा काली भऽ वाला गेलौ। रूप जे देखबे तऽ हाँ, पेट के एक जे एकटा चाली हमर गिरा देबौ। हमर नहि छौ आ तू हमरा माथ पर थोपै ला चाहै छ। निकम्मा रे, फेर तू बैठते छै, तो बैठते छै, हम नहि। फेर तू बैठते छै, बैठते छै, तो बैठते छै, तो हम नहि छौ, तो हम नहि छौ, तऽ कमाइ तोरा बाप के छौ रे, तोरा बाप के छौ। से ने हरदम मारे पीट हरदम अगरा अगरा होइत रहै, बाप रे बाप। छोड़ दियौ। आ देख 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 नौटंकी। छोड़ दियौ। ए, हट, हट। हा, कथी करै छी बौआ? हाँ? हरदम झगड़ा लागै के करैत रहै छी? पूछे ना सारा हुआ से। सब कथी भेल? सेहनता हमर जरा के राखि देलक। आँय? बुढ़ारी में चल लग में जाओ खेल का हटा दे अखन नहीं बेटो बच्चा है सरद हुआ पेट में बच्चा है फेर तू बचते छे जा। फेर तू पेट बचते में छे बच्चा है। फेर बचते छे बुढ़िया रे मैं रुक जा हक में छो बिया में तेल नहीं छो बाती हर जो जन्मई है अपना बाप के डीह पर जन्मई है की भेलै तोरा भौजी माँ का बाप के लोल में धर दो हल्ला गुल्ला कम करू ना बुझले? की भेल हम बतबै छी हँ ये तऽ बियाह नहि करै छलहुँ हँ बियाह केलहुँ हाँ ओकर पहिने सुनली तऽ हमर सुनब कहलियै कहि देने छलियै सोहाग राति दिन कहने छलियै कि हम दुनू अखन बच्चा पैदा नहि करब 5 साल तक खूब घूमब फिरब खायब पियब हँ 5 साल के बाद बच्चा कत्ता से जब तक कमाबे नहीं करबै हम- तब हम जवाब कत्ता दै से छियै, हम घूमबे? जवाब दै कत्ता छियै। से फिरबे छोड़ू ना। जब कमाबे नहीं करबै ए, हमरा कत्ता नहि लगक से? चाही चोट। कत्ता से एक तो जब बुढ़ारी कमाबे में नहीं बियाह करबै नहि तऽ होइ कत्ता से घुमेबे जुआन जकाँ 10 साल बाबा, 5 साल के तऽ बाद बच्चा पेट में पता पहिले नहि हमर बात ककर सुनू। बच्चा पेट फेर ककर नाम ले ले तू फेर मरि ककर जेतै, नाम ले ले फेर ककर छोड़ दियौ ना। फेर ककर नाम ले ले एकर बात नहि समझ में आबै बता दे बात एहन छै बौआ देखियौ बियाह भेलै हम 5 गो 7 गो बहिन रही ई बुढ़बा कहलक 52 बीघामे फुदेने हमरा फुलाइए हमर बाप मतारी कऽ देलकै बियाह अहाँ कहियौ ई बुढ़बा नहि कमतै तऽ खतै कतऽ से आ से तऽ सही बात पहिने एकटा रहै तकरा बाद हम एली 2टा भेलै अभी धिया पुता वाला छै हमरा कहियै यारबा के जन्मल छौ ए सुनू ना 5 साल हमरा मर्जी से नहीं छौ सुनू my ना। बाप के मर्जी से छौ my बाप खिएतो सुनू my बाप 5 साल एकर मन की 5 साल बाद धिया पुता लीती ई बूढ़ छै कोन जाने छै साले भर 2 साले मरि ओ जेतै तऽ वएह तऽ हम हौ आँय? हाँ जवान जहान नहि छह तू तऽ चाहिते छला जे पेटो पाँच बच्चा साल होय आ तोरा बच्चा भऽ जेतौ तकरा भगवान के भेट दिन करी नाना एनाहिते एहि बुढ़वा के उठा देखै लह छियै। चलिए। केना नहि करे जा पर चढ़ के मुता देबी बौआ कहू तऽ अभियो सुधरि जाना हो बुझला एक तऽ बुढ़ारी में बियाह केला जन्मो बच्चा जन्मो हमरा कोनो लेना देना नहीं रहतो ऐसा बच्चा के हम बाप के नाम ही नहीं देबो नहीं देबो सुन ना ई बच्चा नहीं के देबो। नाम में तोरा आँचे नहीं लगा देबो नहीं देबो नाम बुझले? हमरा मार रहा ककर बच्चा है? ककर किया नहीं आई देखै छी हमरा हमरा 5 महीना तक कहलक हमरा पेट हम कहिए पेट तक नमर किया भेल जाइया हाँ। कहलक अहाँ हॉर्लिक्स आनि कऽ दै छियै ना से जे खाइ छियै से रे कर्जा खाउ जा तू हॉर्लिक्स दिया वाला मारे खाइ के, मारे। हॉर्लिक्स दिया एक आदमी वाला के मारबे तू करू। हमरा हॉर्लिक्स जे मार हमरा नसीब नहीं हो दे से हॉर्लिक्स पिया हमरा देख लेबौ तोरा जब तक ई हाँ नहि कहत तब तक मारते रहो देख देख लेबौ तोरा देख। बुझली ना हाँ, केना बच्चा जन्मा लै छै तू देखी ने केना हाँ। जन्माबै छी। हम नहीं रहबो बच्चा जन्म ए। हम नहीं रहबो हे तू कथी बजै छै रे? हाँ? कथी बजै छै आय एक आओ तऽ झगड़ा बियाह नहि होइ छलै, बियाह नहि होइ छलै। ये बियाह नहि होइ छलै बुढ़ारी मे बियाह केलक। करे ना साथ ही बच्चा हम क्या करियै? करे ना बच्चा 5 साल